आइ जे नेपालक राजधानी काठमांडूसँ दृश्य सब सोझायल अछि से कतौसँ एकटा लोकतांत्रिक देशक लेल उचित नहि कहल जा सकैए। नेपालमे बवाल भेल अछि, भारी बवाल। राजधानी काठमांडू कर्फ्यू क्षेत्रमे परिणत भऽ गेल। जेनजी सड़कसँ संसद धरि एकामहि कऽ देलक। नारा लगाओल गेल, ढेप पाथर चलाओल गेल, फेर अश्रु गैस छूटल, गोली चलल आ सरकारसँ लऽ कऽ शासन प्रशासन धरिक लापरवाही 1.5 दर्जनसँ बेसी लोकक जान लऽ लेलक। ई सबटा दृश्य चिंतित करऽवला अछि, डेरबावला अछि। सत कही तऽ लोकतंत्रक चिनवार पर विश्वास कयनिहार देश सभक लेल एकटा चुनौती जकाँ अछि, कारण एहि तरहक घटनाक लगातार पुनरावृत्ति भऽ रहलैए। अहाँ मोन पारू, एहने परिस्थिति किछु दिन पहिने बांग्लादेशमे उपजल छल। एहने चोटसँ किछु दिन पूर्व श्रीलंका गवाह भेल छल। एहने भयावहताक साक्षी अफगानिस्तान आ पाकिस्तान सेहो रहल अछि। आ आब नेपालक नोर देख सिहरि गेल छी। मने भारतक चौहद्दीमे लगातार एहि तरहक तांडव भऽ रहल छै। मने सबठाम गृह युद्ध सन स्थिति छै। मने लोक अपने सरकार के अरकच बथुआ जकाँ उखाड़ि फेक देबाक आग्रही भेल अछि। मने लोकक तंत्रकेँ लोके द्वारा लतखुर्दन कयल जा रहलैए आ सत्ता सत्ता सकदम अछि। एना लगैए जे ई समय क्रांतिक नव परिभाषा गढ़बा लेल आफन तोड़ने अछि। मुदा रुकू, कनेक ठहरू आ सोचू, विचार करू जे की जाहि क्रांतिक प्राण प्रतिष्ठामे हमरा लोकनि लागल छी से की राष्ट्र हितमे उचित छै? सोचि कऽ देखियौ ने जे कोनो देशक लोक जखन आंदोलनक लाथे अपन देशक राष्ट्रपतिक बेड पर रेसलिंग खेलैत अछि तऽ एहि कृत्यक पाछा कतेक राष्ट्रहित छै? सोचियौ ने, आंदोलनक औरमे कोनो देशक लोक अपने देशक महिला प्रधानमंत्रीक अंतःवस्त्र लूटि हवामे लहरबैत अछि तऽ एहि कृत्यक पाछा कतेक राष्ट्रहित छै? सोचबाक तऽ इहो चाही जे अभिव्यक्तिक आजादीक लाथे विदेशी कंपनीके मनबढ़ू बनेबामे कतेक राष्ट्रहित छै? कतेक राष्ट्रहित छै कोनो विदेशी कंपनीक दासता स्वीकार कऽ अपने सरकारक खिलाफ मोर्चा खोलब? सोचि कऽ देखियौ ने, नेपाल सरकार ओहि सोशल साइट सबके की कहने छल? कि सरकार द्वारा कहल गेल बात राष्ट्रहितक खिलाफ छलै? जँ नहि तऽ ककरो दासता स्वीकार अभिव्यक्तिक आजादी मांगब आ तकरा औरमे एहन हिंसक आंदोलन ठाढ़ करब कतेक नैतिक अछि? किएक हमरा लोकनि सोशल साइटके एतेक मनबढ़ू बना रहल छी? किएक हमरा लोकनि सोशल साइट सभक एहन लुत्तुक लगा लेने छी जे ई कंपनी सबके लगैत छै जे ओ कोनो देशक कखनो तख्ता पलट करबाक हुब्बा रखैत अछि? की ठीके ई सोशल मीडिया एतेक बरुआर छै जे एहि पर कोनो सरकार दिससँ लगाम नहि लगाओल जेबाक चाही? ई आश्चर्य छै ने जे देशक सरकारक आगू नहि झुकऽवला विदेशी कंपनी सभक पैरोकार बनि हमरा लोकनि अपने देशमे अपने सरकारके झुकाबऽ लेल आमिल पीने छी। की लोकतंत्रक अर्थ सोशल मीडिया भऽ गेल अछि? जँ हँ तऽ नोट कऽ लिअ, पूरा दुनियाके लेल एकटा अलग तरहक खतराक घंटी बाजि गेल अछि। घंटी तऽ बाजले अछि, तेँ ने हमरा लोकनि यथार्थमे एक दोसरासँ एतेक दूर भेल छी वा दूर कऽ देल गेल छी जे ई सबटा बात कहबाक लेल हमरा सेहो सोशल मीडिया प्लेटफॉर्मक सहारा लेबऽ पड़ि रहल अछि। हमर अभाग, हुनक नहि दोख।